कनिया तऽ हमर सुतल छै। दाय बच्चा गे। हाँ भैया। या भैया। की कहै छियै? पैसा दए कऽ ने रह। हाँ। कते पैसा के काम छै? 10-12 हजार टका से भए जेतौ? हाँ भए गेल। बढ़िया से पढ़ि लिख लिया, कॉपी किताब सब चीज लए लिहे। हे कनी मनी जे उगरि जेतौ 2-4 हजार टका ओ राखि लिहा अपन पॉकेट खर्चा लए। ठीक। भाभी देखै छी मुल्कक हमरा हरान करैत रहै छै, ई लेबै ओ लेबै, पैसा तोरा खातिर जोगा कऽ राखने छी। अले अपन नीक जहिना दै छौ नीकसँ नुका कऽ राखिहे। खाली 12 हजार टका छौ, तोरा नीकसँ पैसा नीकसँ जोगा लिहे, जाहि पर नहि खर्चा करिहे। चलि जो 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 बाजारमे तू सब चीज लए लिहे। ये भए गेलै सुगर? ओतऽ पैसा कल देलियै कन कहि? ककरा? हम जे कहलियै कि हमरा सोना के बाली बनबै के छै तऽ हम बनाइए ने देलियै। ककरा देलियै पैसा? ये हमरा बाली नहि देलियै यार। आँय अब क्या देलियै पैसा? ओ 10-20 टका देलियै छोड़ी। 10-20 हम सब किछो सुनलियै, हम सब किछो देखलियै, हम सुनलियै, बुझलियै? बाप रे, अते यहाँ किया चढ़ेलौ? 10,000 टका खरीद देलियै हमरा, एथी काट 10,000 टका जे हमरा ले कोट काम रहे, यहाँ चुम्बन करे ले यार। आँय यहाँ तऽ बिना मतलब के बात करैत रही। मतलब के बिन मतलब के बात की करै छियै? गहना गुड़िया आगुओ पाछुओ हेतै, विद्यार्थी जे पढ़ै छै ओकर पढ़ाइ छूटि जेतै, ओ हेतै आगू। 10,000 टका हमरा बुझत तो पढ़ाई लिखाई, बुझलियै ना? अहाँके अपना गहना मे मरै छियै, हमे पढ़ै चाहै छियै हमर बहिन पढ़ि लिख कऽ डॉक्टर कलेक्टर बने। डॉक्टर के तऽ अपन पैसा कमता ने जा से नहि देतै तऽ कमती तऽ कहतै राम खेलन के बहिन कलेक्टर छियै रे, इंजीनियर छियै रे, ओवरसियर छियै रे। तऽ हमरो लाना तऽ देलियै, हमरो लाना मुझे तऽ बाली ओ कर देलक। शान हमरा नहि रहतै? हमरो ने शान रहतै, हमरो 10 टोल मे बुलबै तऽ हमरो लोग इज्जत से नाम लेतै। इज्जत से नाम छोड़ू, बुझलियै? हमरा पैसा ला, हमरा बाली बनबै के छै। यहाँ के एते एते मोट के गहनो बना देबै तऽ कोन गाम मे नाम चलतै हमर? बेसी नाटक लेकर दिया नहीं है। फुसिया फुसिया बात के टेंशन दैत रहै छै, फुसिया फुसिया बात। एते सनकल कहै जन नहीं राजे, नहीं राजे वाला बात। तोरा कहै छौ तऽ बात नहि बुझै छी तू। तोरा तऽ हे एना कऽ ले कऽ नहि, हम तोरा थकुच देबै एना कऽ, मुँह तोड़ि देबौ तोरा। एना घुरा ना मुँह, मुँह नहि थकुच। फेर आइ दिन से बजबी, फेर बजबी। चापि दियौ कर दे, चापि दियौ। बोल, छोड़ना जाइ छै तऽ मन बढ़ल जाइ छौ। चापि देबौ, बोल, बजही, बजही तऽ कोना बजही, एको रे बजही। ई लड़ लड़ी एना कऽ दाबि कऽ उखाड़ि कऽ फेंक देबौ हम। हमरा से दिन लगेलही तऽ वदौत करैत रहै छै सौतीन के जेना डाक चढ़ि घर वाला के घर वाला नहि बुझै छै। नहि रहबै, जाइ तऽ तू, जाइ तऽ तू। केना जाइ छी? मतलब के काम करैत रहै छै, बिना मतलब। तोरा लग हम बचबो ने भए गेल। जो मर्जी है जो, जो उठा के राम खेलन के नहीं देखा जो। बड़ी खराब जानी जाए। हमार बहिन के देखा नहीं सकै छै, हर वक्त नजर पर चढ़े न रही छै। पढ़ै लिखै छै, रुपैआ देलियै, अपन किताब कॉपी लेतै, ट्यूशन पढ़ै छै, 10 टका रहतै ताहिमे शहरमे पढ़ै छै। केकर सौंसे टोलमे केकर बहिन बेटी अथी करै छै, शहरमे पढ़ै छै? सबटा कपारके केस उखाड़ि लेलक। हे भगवान, अब इहो जनी छै, छै रगड़ा। इहो साँचे के नहि चलि जाय प्लेटफार्ममे कटि कऽ नहि मरि जाय गो। बाप देखऽ पड़तै गो। मोबाइल तोबाइल सब राखल यऽ हमरा घरमे। ए कोना गेलियै? सुनू ना। कुछ नहीं बड़का के चुमै छै। सुन गे बो गे, तोरे बाप सुनबै जा तू कभी से बना देबो गो। बाप गोड़ लगे छौ गो। ट्रेनो वाला नहि आबै छै। कैब की भेल के हम कहलियै काटि कऽ मरि जा, ट्रेनो वाला बरखा सबके नहि आबै छै। हम जी के की करबै भगवान? सुनू ना, कथी लए बड़ा से एते हैरान करै छी? चप्पलो टा ने पिन्ह लगलियै गो बाप, गोड़ लगै छी। हे हे, जे केलियै से केलियै, यहाँके बात नहि काटबै। गोड़ लगै छी, गोड़ लगै छी। सुनू ना, सुनू ना, हे गोड़ लगै छी। सुन कहै छी, हे यहाँके हम गोड़ लगै छी, प्यार पकड़ै छी, जे केलियै से केलियै। आइ दिनसँ हम यहाँके एकोटा बात नहि कहब, एक समयटा मारा। जएह कहबै यहाँ सएह कहबै। गहन हम नहि जीबै, मरबै, हम नहि जीबै। सुनू ने, कहै छी गहने ने लेबै। हम नहि जीबै, मरबै, हम नहि जीबै। हमर बात सुनू ने, कथी लए विनती करै छी यहाँ से? कथी लए राम खेलन के इज्जत बर्बाद करै छी? जहाँ कहबै यहाँ से अहाँ गहना लेबै, सब कुछ हम बेच बिकिन। नहीं, हमर सब कुछ हम एक बार के साथ हमरा कर देलियै, मारि के बहन खातिर मार लिया, सब कुछ संपत्ति लौटा देलक। बहिन तऽ हमरा लए की बचतै बरखस बना? बहिन भए हमरा खातिर कहलियै तऽ बरखस हमरा मार लिया। नहि गो बाप, एगो तू चलि जेबही दुनिया से तऽ हम जी के की करबै? हमहूँ तब कटि के मरि जेबौ। गोर लगै छौ, हे एहन गलती नहि हेतै। आइ तारीख से तू जहाँ कहबी सएह करबै, जे तोरे डायरेक्शन हे, जहाँ कहबै सएह करब। गोर लगै छी हे माता। या गोर उठू लगै ना, उठू। यहाँके हम विनती करै छी, आइ दिन से हे नाराज नहि रहू। हमरा से कोइ नहि छै, हमरा नहि भाय छै नहि बाप छै। ले चुपू ने कानू, चुपू, चुपू, ने जेबो बोलो, चुपू चुपू। नहि नहि जेबै या। नहि जेबै, आ चलो। चलो। आ हमर बात मानबै ना? हाँ गो बाप, जा जा कभी सएह सएह करबै। चलो। गो बाप।